नमस्कार, हम छी ललित नारायण झा। अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार आइ दिल्ली के लेल रवाना भऽ गेलथि। संगमे संजय झा सेहो छलखिन हेँ और जनता दल यूनाइटेड के किछु वरिष्ठ नेता सेहो नीतीश कुमार के संग दिल्ली के लेल रवाना भेला। काल्हिखनी राज्यसभा के सदस्य के रूप में ओ शपथ ग्रहण करता और तकरा बाद जे छै से भारतीय जनता पार्टी के कोर कमेटी के एकटा बैसार छै। भऽ सकै छै तऽ काल्हि साँझमे या फेर परसू अर्थात 11 तारीखके मुख्यमंत्री नीतीश कुमार पुनः बिहार हुनकर वापसी हेतनि और जनता दल यूनाइटेड के जे कोर कमेटी के नेता सब छथि, जे माननीय सब छथि, तिनका लोकनिक एकटा बैसार मुख्यमंत्री के अगुवाई में पटना में हेतनि। कयास लगायल जा रहल छै जे 14 तारीख के मुख्यमंत्री नीतीश कुमार जे छै से बिहार के मुख्यमंत्री पद से जे छै से इस्तीफा त्यागपत्र देथिन और 15 तारीख के नवका मुख्यमंत्री बनता। मुख्यमंत्री नीतीश कुमार जे छै से संवाददाता से बातचीत करैत ओ कहैत छथिन जे कल मैं शपथ लूंगा और अब यहीं रहूंगा, अर्थात काल्हिखनी हम शपथ लेब और इएह ठाम रहब। वहाँ पर बहुत काम किए, अर्थात बिहार में हम बहुत काज केलहुँ, लेकिन आब ओ समय छै जे दिल्ली में रहि कऽ हम एहिठाम काज करऽ चाहै छी और हम सब ई तय केने छी, हमने ये तय कर लिया है कि अब यही रहेंगे और वहाँ वाला सीएम का पद वो छोड़ देंगे। अर्थात ई जे लबोलुबा पूरा नीतीश कुमार के एहि बयान के छनि वो है जे आब हम दिल्ली में रहऽ चाहै छी, बिहार में बहुत काज केलहुँ हेँ और आब दिल्ली में काज करऽ चाहै छी और बिहार के जे पद छै अर्थात मुख्यमंत्री के जे पद छै तकरा हम छोड़ि रहल छी या छोड़ऽ जा रहल छी। एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे छै से सबसँ बड़का जे चर्चाके विषय बनल छै ओ जे भारतीय जनता पार्टीके तरफसँ या भारतीय जनता पार्टीके खेमासँ मुख्यमंत्री किनका बनायल जेतनि। पछिला एक दशकमे जाहि तरहसँ भारतीय जनता पार्टी द्वारा जे रणनीतिक तहत जे छै से निर्णय जे लेल जा रहल छै ताहिमे एकटा बात बहुत स्पष्ट रूपसँ जे छै से बेर बेर परिलक्षित होइत एलैए, स्पष्ट देखना गेलैए जे तमाम तरहक, चाहे ओ कोनो पत्रकार होथि, कोनो राजनीतिक विश्लेषक होथि या फेर अपना पार्टीके अन्दरके कोनो नेता होथि, ओ जे बयानबाजी करै छथिन हुनका लोकनिक जे अनुमान छनि ओ अनुमान नरेंद्र मोदीके कार्यकालमे लगातार ध्वस्त होइत एलैए। हालांकि बिहारक मुख्यमंत्री के रेस में सबसे आगाँ सम्राट चौधरी एहि दुआरे देखना जा रहल छथि जे कोइरी और कुर्मी अर्थात जिनका लवकुश के समीकरण के रूप में बिहार में देखल जाइत छनि, तऽ नीतीश कुमार कखनो नहि चाहता जे अपन जे उत्तराधिकारी छै, खास कऽ ओहन परिस्थिति में जखन निशांत कुमार के बिहार कैबिनेट में एंट्री भऽ रहल छनि, चाहे ओ उप मुख्यमंत्री के रूप में होइन या कोनो और गुरुत्वपूर्ण वाला कोनो महत्वपूर्ण हुनका जिम्मेदारी देल जाइन, लेकिन कैबिनेट में निशांत कुमार के जगह भेटबे करतनि, तऽ ओहिमे कोनो एहन व्यक्तिके जे छै से हाथमे बागडोर सौंपनाइ ई एकटा एहन तरहक रणनीतिके हिस्सा छै जाहि जगह पर निशांत कुमार बहुत सहज महसूस करथि। तऽ पछिला किछु दिनसँ खास कऽ ई जे मर्जर भेलै, पुनः एक बेर राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन के जे सरकार बनलै ताहिमे सम्राट चौधरी जाहि तरहें डेग डेग पर नीतीश कुमार के संग रहि रहल छथि, तऽ ताहिसँ ई स्पष्ट जे छै से संकेत भेट रहल छै नीतीश कुमार के उत्तराधिकारी के रूप में सम्राट चौधरी के देखना जा रहल छनि। हालांकि पार्टी के सोर्सेज या फिर किछु जे हमरा सभक सूत्र अइ ओहि सूत्र के मानी तऽ सम्राट चौधरी के इंटरनली बहुत नीक जकाँ पसंद नहि कयल जा रहल छनि, लेकिन खास कऽ जे अहाँके लवकुश समीकरण के जे बात छै ओ उत्तर प्रदेश के जे विधानसभा चुनाव छै तकरा देखैत, कारण एहिमे एखन फिलहाल कोनो छेड़छाड़ नहि हुअ जा रहल छै, या एहि दुआरे जे खास कऽ पूर्वी उत्तर प्रदेशमे जे कुर्मी बहुल जे क्षेत्र छै ताहिमे बढ़िआँ संख्या जे छै से जातिके जातीय जनाधार भऽ जाइत छै। और हालांकि ओ तमाम तरहक जे नेता सब छथि जे अपना पार्टीके लऽ कऽ जहिना एहिठाम नीतीश कुमार या फेर अलग अलग उपेंद्र कुशवाहा होइत अपन जातिके लेल काज कऽ रहल छथि, तऽ तहिना जे छै से अनुप्रिया पटेलसँ लऽ कऽ ओ पी राजभर, संजय निषाद, ओ तमाम लोक जे छै से अपना अपना जातिके ओहि जगहपर प्रतिनिधित्व जरूर कऽ रहल छथि। लेकिन बिहारमे अगर कोनो एहन तरहक राजनीतिक घटनाक्रम हेतै तऽ उत्तर प्रदेशके विधानसभा चुनावमे ओकर सीधा सीधा असर पड़बे करतै। तऽ हमरा लगैए जे निकट भविष्यमे अगिला 6-8 महीना या फेर उत्तर प्रदेशके चुनाव तक एखन बिहारके राजनीतिमे कोनो बहुत बेसी जे छै से हार्ड एंड फास्ट कोनो एहन रूल जे छै से नहि लागू कयल जेतै। आओर सम्राट चौधरीके जे छै से एहिठाम आगाँ कयल जा सकैए। ई हमरा सभक सोर्सेजके तरफसँ इएह चीज निकलि कऽ आबि रहल अइ। लेकिन फेर एक बेर कहि रहल छी जे भारतीय जनता पार्टीके क्रियाकलाप जे तरहसँ रहलैक अछि ताहिमे कोनो चीजके प्रेडिक्शन केनाइ आओर सिर्फ ई कहि देनाइ जे एहि जगहपर उत्तर प्रदेशके चुनावके लऽ कऽ सम्राट चौधरी मजबूरी भऽ सकै छथिन, तऽ एकटा पूर्वमे हमरा सब देख रहल छलियै जे राजस्थानके जे राजनीति छै ताहि राजनीतिमे ई कहल जाइ छलै जे महारानी अर्थात वसुंधरा राजे सिंधियाके अगर नहि लऽ कऽ आयल जेतनि तऽ ओ पार्टीके तोड़ि देथिन, लेकिन पार्टी बहुत सहजतासँ ओहि निर्णयके खत्म कऽ दै छै। तेहने तरहक चीज जे छै से छत्तीसगढ़मे रमन सिंहके लऽ कऽ होइ छनि, डॉक्टर रमन सिंहके लऽ कऽ, आओर मध्य प्रदेशमे जे छै से शिवराज सिंह चौहानके लऽ कऽ। तऽ ओ तमाम तरहक चीज जे छै से अप्रत्याशित अप्रासंगिक भऽ जाइत छै आओर पार्टी एकटा ठोस निर्णयके तहत आगाँ बढ़ै छै। आओर जहिना जे छै से मोहन चरण मांझी अपने सब उड़ीसामे देख सकै छी, तऽ एहि जगह पर या फेर बंगालके अगर बात करी तऽ पूरा राजनीतिसँ दूर रहैवला जे एक समयमे जखन बंगालमे भारतीय जनता पार्टीके कोनो अस्तित्व नहि छलै, या कही जे गठबंधनके बाद जे ओहिठाम सिंगल हैंडेडली जे छै से पार्टी अपना अस्तित्वमे जखन काज कऽ रहल छलै, तखन राहुल सिन्हा ओहिठाम लगातार चुनावमे लड़ि रहल छलाह है या फेर पार्टीके मजबूत कऽ रहल छलाह है, तत्कालीन प्रदेश अध्यक्ष रहल छलाह है। लेकिन ओहिके बाद जे छै से फेर अलग अलग लोकके आगाँ एनाइ आओर दिलीप दिलीप घोषके आगाँ एनाइ, ओहिके बाद शुभेंदु अधिकारीके आगाँ एनाइ, तऽ एहि तमाम तरहक चीजमे राहुल सिन्हा ओहिठाम पाछाँ रहि गेलथि। लेकिन अचानक एकटा नाम अबैत छै जाहिमे ई कहल जाइ छै जे राहुल सिन्हाके बंगालसँ राज्यसभा भेजल जा रहल छनि। तऽ एहि पार्टीके कथनी करनी आओर मनसा वाचा कर्मणा जे छै ताहिमे तमाम तरहक चीजके प्रिडिक्शन केनाइ हमरा लगैए ई सहज नहि हेतै। लेकिन 15 तारीखके बिहारके नवका मुख्यमंत्री जरूर भेट रहल छै, एते तय छै। मुख्यमंत्री नीतीश कुमार सार्वजनिक रूपसँ जे छै से एहि बातके आब स्वीकार कऽ रहल छथि जे एहि पदके हम छोड़ऽ जा रहल छी। लेकिन ई एकटा फ्रेंडली ई मैच हेतै, खास कऽ एहि दुआरे जे निशांत जे राजनीतिमे एखन बहुत नया छथि, तऽ हुनका कोन तरहे जे छै से एकटा एहन माहौल, एकटा ईज ऑफ इन्वायरमेंट जकरा कहै छियै, तऽ ओ एकटा एहन हेल्पफुल एनवायरमेंटमे, एहन वातावरणमे जे छै से हुनका राखल जाय जे जगह पर राजनीतिक कखारा ओ सीख सकथि। कारण एहि दुआरे नेताके पुत्र छथि, लगातार 20 सालसँ हुनकर पिताजी एहिठाम मुख्यमंत्री रहलखिन हेँ। उतार चढ़ाव किछु आंशिक किछु 16-18 महीनाके हटा अगर देल जाय तऽ ओ निश्चित रूपसँ पिताजीके क्रियाकलापके देख कऽ जे छै से आगाँ हुनका मोन मस्तिष्कमे तमाम तरहक चीज जे छै से ओहिना छपायल हेतनि। लेकिन कोनो चीजके दूरसँ देखनाइ आओर कोनो चीजके कुर्सीपर टेबलपर आबि कऽ ओकरा लिख कऽ आगाँ बढ़ेनाइ, दुनू चीजमे अन्तर होइत छै। लेकिन एते तय छै जे काल्हि शपथ ग्रहणके बाद जे छै से भारतीय जनता पार्टीके एहिठाम एकटा बैसार, फेर ओहिके बाद मुख्यमंत्री नीतीश कुमारके पटना आगमन, ओहिके बाद फेर जनता दल यूनाइटेडके अपन बैसार, आओर तकरा बाद फेर 14 तारीखके चूँकि ई पूष खतम भऽ जेतै ओहि दिन त्यागपत्र, आओर तकरा बाद अगिला दिन जे छै से 15 तारीखके बिहारके नया मुख्यमंत्री भेट रहल छथि। तऽ ई अपडेट जे छै से फिलहाल एखनके लेल एतबे, आओर काल्हि नीतीश कुमारके शपथ ग्रहण राज्यसभा सदस्यके रूपमे आओर ताहिके बाद जे कोनो घटनाक्रम हेतै ताहिपर हमरा सबके नजरि बनल रहत। बनल रहू मिथिला मिररके संग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।